आजुक एहि वीडियोमे अहाँ सबके पढ़ाबैवला छी मैथिलीके जे इम्पोर्टेन्ट ऑब्जेक्टिव छै, जे ई वीडियो अहाँके कमसँ कम 5सँ 6 नम्बरके ऑब्जेक्टिव दऽ देत। ताहि दुआरे ई वीडियोके स्किप नहि करब। बेहद उपयोगी वीडियो छै अहाँ सबके लेल, किएकि अहाँ देखने हेबै त्रैमासिक परीक्षा, छओ मासिक परीक्षा जे भेल छलै, या फिर कहि सकै छियै सेंटअप एग्जाम जे भेल छल, ओहिमे साहित्य अकादमी पुरस्कार जरूर पूछल जाइ छै। आओर इहो पूछल जाइ छै कि कोन रचनापर साहित्य अकादमी पुरस्कार देल जाइत अछि, बुझि गेलियै, आओर किनका सबके भेटल अछि। तऽ चलू, आइके एहि वीडियोमे अहाँ सबके हम पढ़ाबैवला छी इम्पोर्टेंट जे कहि सकै छियै ई ऑब्जेक्टिव छै, जे अहाँके एग्जाममे जे अबैवला छै, बुझि गेलियै। तऽ आइके एहि वीडियोमे अहाँ सबके हम पढ़ायब साहित्य अकादमी पुरस्कार किनका सबके भेटल छै। ओना कहल जाय तऽ साहित्य अकादमी पुरस्कार जे छै ओ दिल्लीमे, मतलब दिल्ली द्वारा देल जाइ छै, मतलब दिल्लीमे भेटै छै, बुझि गेलियै। तऽ साहित्यके क्षेत्रमे देल जाइ छै साहित्य अकादमी पुरस्कार। तऽ चलू, हमसब स्टार्ट करै छी वीडियोके। जेनाकि अहाँ सबके स्क्रीन पर देखाइत हैत, पहिला जे छै काशीकान्त मिश्र मधु। पहिला के छथिन? काशीकान्त मिश्र मधु, जिनका जे छै राधा विरह पर साहित्य अकादमी पुरस्कार भेटल अछि। आओर ई कहिया भेटलै? तऽ 1970मे देल गेल। कहिया देल गेल? 1970मे। याद राखब अहाँ सब कि राधा विरह जे छै ओ महाकाव्य छै। राधा विरह की छै? तऽ महाकाव्य छै। आओर काशीकान्त मिश्र मधुप जी के 1970मे जे छै साहित्य अकादमी पुरस्कार देल गेल। ठीक छै, चलू दोसर नंबर देखियौ। दोसर नंबर छै डॉक्टर काजवीनाथ झा किरण। काजवीनाथ, एतऽ झा छुटि गेल छै, झा अहाँ सब दऽ देबै। काजवीनाथ झा किरण, हिनका जे छै पराशर पराशर महाकाव्य पर 1989 ईस्वीमे हिनका साहित्य अकादमी पुरस्कार देल गेल अछि। ठीक छै, चलू अगला क्वेश्चन देखियौ। अगला छै कि आरसी प्रसाद सिंह। आरसी प्रसाद सिंह के सूर्यमुखी नामक काव्य संकलन पर जे छै एकरा जे छै की देल गेल छै? साहित्य अकादमी पुरस्कार देल गेल छै। ठीक छै, आगा देखबै बैजनाथ मल्लिक विधु। बैजनाथ मल्लिक विधु के सीतायन महाकाव्य पर, सीतायन महाकाव्य पर सन 1976 में, कहिया? तऽ सन 1976 में साहित्य अकादमी पुरस्कार देल गेल छै। अहाँ सब कमेंट कऽ रहल छै कि सर, आर सी प्रसाद के कहिया भेटलै? तऽ देखियौ, अहाँके पुस्तकमे, मतलब यानी कि अहाँके किताबमे नहि देल गेल छै। ठीक छै, ताहि दुआरे हम एहि पर डेट मेंशन नहि करलियै। चलू आगाँ देखियौ। उपेंद्र ठाकुर मोहन, यानी उपेंद्र ठाकुर मोहन जे छै, हुनका जे छै कविता संग्रह पर, कोन कविता संग्रह? तऽ बाजि उठल, उठल हेतै तऽ उड़ला नहि, बाजि उठल मुरली, बाजि उठल मुरली पर 1978 मे हिनका साहित्य अकादमी पुरस्कार देल गेल अछि। बाजि उठल, बुझि गेलियै। चलू आगाँ देखियौ। आगाँ अगर बात कऽ ली, आगाँ अगर बात करी छठा नंबर, तऽ पंडित गोविन्द झा छथिन। के छथिन? पंडित गोविन्द झा। हिनका सामाक पौती कथा पर जे छै 1993 ईस्वीमे साहित्य अकादमी पुरस्कार देल गेल छै। ठीक छै, आगाँ चलू। आगाँ हमसब बात करी, आगाँ बात करी तऽ सोमदेव। सोमदेव यानी हिनकर मूल नाम छै गौरी शंकर प्रसाद। की नाम छै मूल नाम? गौरी शंकर प्रसाद। आओर याद राखब, हिनका जे छै सहस्त्रमुखी चौक पर, यानी कि कविता संग्रह छै जे 2002 ईस्वीमे, सहस्त्रमुखी चौक पर 2002 ईस्वीमे कविता संग्रह पर हिनका साहित्य अकादमी पुरस्कार भेटल अछि। आगाँ देखियौ। आगाँ छै मार्कण्ड प्रवासी। के छथिन? मार्कण्ड प्रवासी। हिनका जे छै अग सत्यायनी महाकाव्य पर 1981 ईस्वीमे साहित्य अकादमी पुरस्कार देल गेल छै। ठीक छै, आगाँ देखियौ। आगाँके हमसब बात करी, आगाँके अगर हमसब बात करी तऽ याद राखब नौमा नंबर प्रोफेसर प्रबोध नारायण सिंह के, प्रोफेसर प्रबोध नारायण सिंह के, प्राब नहि हेतै यौ, मिस्टेक भऽ गेल छै, रुकि जाउ, अहाँ सब सही कऽ लिअ। प्रोफेसर प्रबोध नारायण सिंह के पतझड़ पर, कथी पर? पतझड़ पर। कोन रचना पर? याद राखब, पतझड़ पर। आओर पतझड़ जे छलै ई लिखल गेल छलै उर्दू भाषामे। कोन भाषामे? उर्दू भाषामे। हिनकर रचनाकार छथि, उर्दूमे के लिखने छथि? तऽ हैदर नाम छै, बुझि गेलियै। आओर हिनका जे छै मैथिलीमे जे अनुवाद के करने छथिन? तऽ मैथिलीमे अनुवाद करलखिन प्रबोध नारायण सिंह। आओर हिनका साहित्य अकादमी पुरस्कार कहिया भेटलनि? तऽ 2002 ईस्वीमे भेटलनि। कहिया भेटलनि? 2002 ईस्वीमे। ठीक छै, चलू 10 नंबरके अगर बात कयल जाय, 10म नंबरके अगर बात कयल जाय तऽ 10म नंबर छै मायानंद मिश्र। 10मा नंबर पर के छथिन? मायानंद मिश्र। हिनका मंत्रपुत्र, मंत्रपुत्र उपन्यास पर, याद राखब, मंत्रपुत्र कथी छै? साहित्य के कोन विधा? तऽ उपन्यास छै। कथी छै? उपन्यास। हिनका 1988 मे जे छै साहित्य अकादमी पुरस्कार देल गेल। ठीक छै, आगाँ देखियौ। प्रभास कुमार चौधरी, हिनका जे छै प्रभास कथा पर 1990 ईस्वी में साहित्य अकादमी पुरस्कार देल गेल छै। अगला क्वेश्चन के अगर बात करी तऽ भीमनाथ झा। भीमनाथ झा के विविधा, याद राखब, भीमनाथ झा के विविधा निबंध संग्रह पर जे छै 1992 ईस्वी में साहित्य अकादमी पुरस्कार देल गेल छै। एकरा अलावा हमसब आओर सीखब कि अन्य पुरस्कार, यानी कि अन्य पुरस्कार कोन सब छै। तऽ साहित्य अकादमी छल। आब चलू कुछ कुछ राइटर एहनो छथिन जिनका अन्य पुरस्कार सेहो भेटल छै, ठीक छै। चलू जेनाकि हम बात करै छी, जेनाकि बात करै छी काशीकांत मिश्र मधुप के बारे में। हिनका जे छै याद राखब, हिनका जे छै प्रेरणा पुंज पर, कथी पर? प्रेरणा, याद राखब अहाँ सब लिखैत जाउ, प्रेरणा पुंज पर, कथी पर? प्रेरणा पुंज पर, प्रेरणा पुंज पर, प्रेरणा पुंज पर कहि सकै छियै प्रेरणा पुंज, या फिर कहि सकै छियै अहाँके किताब में लिखल छै प्रेरणा, प्रेरणा, प्रेरणा पुंज, प्रेरणा पुंज पर जे छै हिनका बिहार द्वारा, मतलब याद राखब मैथिल अकादमी पटना जे छथिन ने, मैथिल अकादमी, कथी? तऽ मैथिल अकादमी, याद राखब मैथिल अकादमी, मैथिल, मैथिल, मैथिल अकादमी द्वारा, मैथिल अकादमी द्वारा जे छै हिनका विद्यापति, विद्यापति पुरस्कार देल गेल छनि। विद्यापति पुरस्कार, कोन पुरस्कार? विद्यापति पुरस्कार हिनका भेटल छनि, ठीक छै, याद राखब। चलू आगाँ देखै छियै, आगाँ हमसब बात करी, आगाँ अगर हमसब बात करी तऽ आगाँ किनका भेटल छै अन्य पुरस्कार में? तऽ याद राखब, याद राखब आर सी प्रसाद सिंह के। किनका? आर सी प्रसाद सिंह के जे छै याद राखबै कि मैथिली अकादमी, मैथिली, मैथिली अकादमी द्वारा, मैथिली अकादमी द्वारा हिनका सेहो पुरस्कार भेटल छनि। किनका? तऽ आर सी प्रसाद के। याद राखब आर सी प्रसाद के मैथिली अकादमी द्वारा सेहो पुरस्कार देल गेल छै, बुझि गेलियै। साहित्य अकादमी तऽ मिलले छै, लेकिन इहो पुरस्कार हिनका भेटल छै, ठीक छै। चलू आगाँ देखियौ, आगाँ के हम अगर बात करी, आगाँ के अगर बात करी तऽ याद राखब अहाँ सब, याद राखब अगला के छथिन तऽ पंडित, पंडित गोविंद झा। के छथिन? पंडित गोविंद झा। के छथिन? पंडित गोविंद झा। हिनका जे छै, हिनका जे छै साहित्य अकादमी पुरस्कार के साथ साथ हिनका जे छै याद राखब, हिनका जे छै कहि सकै छियै कि हिनका याद राखब बिहार सरकार द्वारा, कथी? बिहार सरकार द्वारा, बिहार सरकार द्वारा 1999 ईस्वी में, बिहार सरकार द्वारा 1999 ईस्वी में कोन पुरस्कार देल गेलै? तऽ ग्रियर्सन, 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 ग्रियर्सन पुरस्कार देल गेल। कोन पुरस्कार देल गेल? तऽ ग्रियर्सन पुरस्कार देल गेल। एतबे नहि, हिनका एकटा आओर पुरस्कार देल गेल छै बिहार सरकार द्वारा। ओ कोन पुरस्कार छै यौ? तऽ अहाँ सब लिखब, लिखब अहाँ सब कामिल के, कथी छै? कामिल, कामिल, कामिल बुलके पुरस्कार, कामिल बुलके, कामिल बुलके, कामिल बुलके पुरस्कार हिनका देल गेल छै, बुझि गेलियै। चलू आगाँ अगर हमसब बात करी, आगाँ अगर हमसब बात करी तऽ याद राखब, याद राखब हिनका जे छै एकटा आओर राइट, मतलब याद राखब आओर किनका मिलल छै? तऽ याद राखब मायानंद मिश्र। के छथिन? मायानंद, मायानंद मिश्र, मायानंद मिश्र, मायानंद मिश्र के जे छै याद राखब कोन रचना पर पुरस्कार देल गेल छै? तऽ याद राखब अहाँ सब मायानंद मिश्र के, मायानंद मिश्र के तऽ साहित्य अकादमी पुरस्कार तऽ भेटले अछि मंत्रपुत्र पर। और याद राखब बिहार सरकार द्वारा हिनको, बिहार सरकार द्वारा हिनको, बिहार सरकार द्वारा, बिहार सरकार द्वारा, बिहार सरकार द्वारा कोन पुरस्कार देल गेल छै? तऽ ग्रियर्सन पुरस्कार। याद राखब कोन पुरस्कार देल गेल छै? तऽ ग्रियर्सन, ग्रियर्सन, अहाँ सब कॉपी में लिखैत जायब, ग्रियर्सन पुरस्कार देल गेल छै। कोन पुरस्कार? ग्रियर्सन पुरस्कार, ठीक छै। आगाँ देखियौ अगला के छथिन? तऽ अगला याद राखब अहाँ सब, अगला छथिन, अगला छथिन डॉक्टर, डॉक्टर याद राखब डॉक्टर भीमनाथ झा, भीमनाथ झा, भीमनाथ झा। हिनका जे छै याद राखब अहाँ सब, हिनका जे छै कहि सकै छियै, हिनका जे छै, हिनका जे छै विद्यापति, याद राखब विद्यापति सेवा संस्थान दरभंगा द्वारा, विद्यापति, विद्यापति, विद्यापति सेवा संस्थान, विद्यापति सेवा संस्थान, सेवा, सेवा संस्थान, विद्यापति सेवा संस्थान द्वारा हिनका जे छै दरभंगा में जे कहि सकै छियै, हिनका जे छै मिथिला विभूति, मिथिला, मिथिला विभूति देल गेल अछि, मिथिला विभूति भेटल अछि। कथी भेटल छै? मिथिला विभूति भेटल छै, ठीक छै। चलू आगाँ अगर हमसब बात करी, आगाँ हमसब बात करी उषा किरण खान के बारे में। याद राखब अहाँ सब उषा किरण खान छथिन, के छथिन? उषा, उषा किरण खान, उषा किरण खान, उषा किरण खान हिनका जे छै, हिनका साहित्य अकादमी पुरस्कार तऽ नहि भेटलै, मुदा, मुदा हिनका बहुत सारा पुरस्कार भेटल अछि। जेनाकि अगर बात कयल जाय, जेनाकि अगर बात कयल जाय तऽ हिनका सम्मान, कोन कोन सम्मान मिलल? तऽ याद राखब बिहार राष्ट्रभाषा, बिहार, बिहार, बिहार राष्ट्रभाषा, राष्ट्रभाषा, बिहार राष्ट्रभाषा, बिहार राष्ट्रभाषा परिषदक हिंदी सेवी पुरस्कार देल गेल छै। हिंदी सेवी पुरस्कार बिहार, लिखैत जायब अहाँ सब, हम बाजि रहल छी। बिहार राजभाषाक भाषाक महादेवी वर्मा, महादेवी वर्मा पुरस्कार भेटलै। ओकर बाद याद राखब अहाँ सब, कवि रमन पुरस्कार भेटलै, दिनकर शिखर साहित्य पुरस्कार देल गेल, आओर कवि आरसी, याद राखब कवि आरसी प्रसाद सिंह पुरस्कार हिनका देल गेल। तऽ ई वीडियो छल अहाँके लेल बेहद उपयोगी, आओर ई वीडियोके अहाँ शुरूसँ लऽ कऽ अन्त तक जरूर देखब। अगर अहाँ सब देखै छियै तऽ हम गारंटी दै छी अहाँके कि एग्जाममे 5 सँ 6 नंबर एतबे नहि, अगर जे अहाँ सब याद कर लियै, या कि जेना पराशर कथी छै, साहित्यके कोन विधा छै, तऽ अगर ओहो सबके याद कऽ कऽ, यानी कुल मिला कऽ ई वीडियो अकेला अहाँके 10 नंबर हेल्प करत एग्जाममे। 10 नंबर, बुझि गेलियै? कते नंबर? 10 नंबर बहुत मायने रखै छै। ताहि दुआरे ई वीडियोके ज्यादासँ ज्यादा अहाँ सब देखब आओर एग्जाम तक देखैत रहब, ताकि या तऽ पूरा याद कऽ लेब, कॉपी पर जरूर लिख लेब, नोट जरूर बनायब। आओर अहाँ सबके हम इहो चेक करब कि अहाँ सब नोट बनबै छी कि नहि। तऽ अहाँ सब हमरा व्हाट्सअप पर जे छै मैसेज जरूर करब, नोटके अहाँ सब भेजब, ताकि हम देखबै कि के सब नोट बनबै छथिन। जिनकर सबके नोट अच्छा रहतै, हुनका हम यूट्यूब पर जे छै ओकर नोटके हम देखेबै सबके। ठीक छै? तऽ वीडियो केहन लागल, कमेंट जरूर करब। चैनल पर पहिल बेर आयल छी आओर अखन धरि चैनलके सब्सक्राइब नहि करलहुँ है, तऽ चैनलके जरूर सब्सक्राइब करब। तब तकके लेल जय मिथिला, जय मैथिली।